सिंघाड़ा देख लै छियै की भाव छै। हमरा कनिया कहने छलै सिंघाड़ा लेतै। की भेल यौ भाईजी, हम इंगराज छी किया? बेलना के मार मारलक हन। हाँ। ओहि ले पूरा थौआ थौआ कऽ देलक हन। बाबा के मार तऽ हमरो मारे है। अहूँ के? हाँ, की कहै छी? कते रुपया किलो? 30 रुपये किलो हुआं पे बिका है। ए माता का ई के 88 रुपये किलो हम अपने खरीद लेते, अहाँ के 25 20 रुपये किलो। अहाँ दू। सबके तऽ खेतिये में ने उपजे है ई सब। रे पैकारी लै छै महाराज। नहीं भाई, वहाँ पर चौक पर जे है। कोन चौक पर? नाम की है चौक के? सकरी चौक पर 20 रुपये किलो। अरे मारना हम सकरी चौक से। वो दरभंगे नहीं भेल है। ए मारना ये 20 गो सामने 20 रुपये किलो दीजिए दे भाई आके। हाँ। तऽ एक एक होते सब तऽ लैये लेते हमरा बते बाबा जी जे घंटा। सुनू ना। आ की? एगो साली के हमरा दऽ दू ना, 19 रुपया दऽ दै छी। 19 रुपया तैयो दे ओ कमी गेलै। नहीं, एगो साली के 25 रुपये किलो देब, अहाँ लेब तऽ लिअ। 20 रुपये एगो साली के अहाँ देबै? हाँ, तऽ 25 रुपये किलो होय। पक्का? पक्का। एगो साली के अहाँ देबै? एगो। एके गो? अरे तऽ 20 गो केना देबै? 20 गो के देबै तऽ 40 रुपये होय। तब केना लेब तऽ? तब तऽ 40 रुपये किलो होय। नहीं, ई नहीं होत। नहीं। नहीं, नहीं, नहीं। यो भाईजी नहीं। हमरा प्याज 40 रुपये किलो होय। 40 फेर अहाँ कहबे करलियै। से नहि होय। 20 गो साली ना। हाँ, 40 रुपये किलो। यौ देख लियौ, 40 रुपये किलो दै है आ केना देलियै? हँ। 30 रुपये। 30 रुपये नहि भेल। हाँ। 20 रुपये दियौ। ए 20 गो साली केना दी तू आज सही? नहि कोनो बात नहि भऽ, 20 रुपये दियौ ने। केना होतै 20 रुपये यो सरकार? 20 गो साली है, सालिया के पेट पोसत पोसत हमें पाती। एगो साली के हमरा दऽ दियौ। हाँ। आ हम अपन 40 रुपये के भाव लग। एगो साली की कहै छी? तब ने तावा के मार लगे चुटकप्पा पितरिया दै है। बुझाय तऽ हाँ। दियौ, 1 किलो दियौ। 1 किलो? दियौ, 1 किलो साली देबै ने? नहि, एके गो दे। अहाँके सालियो दू आइयो दू। पहले सिंघाड़ा लिया तऽ 40 साली के बोलबा, साली के देखाबे के पहले सिंघाड़ा लिया पाइ। एक पहले साली के एक देखियौ, देखियौ, पैसा के कमी है, आरो पैसा लेबै? बहुते पैसा हमरा हमरा पास 40 है। गो रुपया हाँ। पैसा दू। ला। आ काल्हि खुना साली के अहाँ अरे महाराज गेलै हमर साली, गेलै भैंसी बहाबे, कहाँ से केना चौक पर बोला दे। काल्हि आयब। हाँ, कै बजे? कहाँ पर भेजबै अहाँ? से तऽ अहाँ ने बताबै। अहाँ ने बोलो, अहाँके साली है ना, बोलू ना कहाँ पर जेतै तऽ हुआँ पर हम चलि अयबै। अहाँ ने पंजाबी ढाबा जे सुनने छियै ने? हाँ, बोलू। हाँ। ना। तऽ हुएँ पर अहाँके लेने है। आ ओहिठुमा भेट करब। चलू। हाँ, तऽ ठीक है, चलू। अरे हमहूँ देखै छियै। हाँ, ठीक है। ए, हाँ, ठीक है। कोनो दिक्कत नहीं। नहीं। उन्हीं जाओ, उन्हीं जाओ, उन्हीं जाओ, उन्हीं जाओ। 30 रुपये किलो। हाँ, एते दूर है एकदम सिंघाड़ा के दुकान, समझ में ना आवे। फिर नहीं जाइए, नहीं जाइए, एकदम विकलांग हम अपने छी आ ई एने 57 जरूर है कन आ विकलांग छी, कोनो दिक्कत हो जाता है, केना गाड़ी उड़ी चलेबै से दिक्कत है कन। जाइ छियै आगे तक, देखै छियै केना की है नहि।